हमरा पाई कौड़ी नहीं चाहिए, जिया पुता नहीं दिए भत्ता। सोनपुत वन में काने धिया कोन में, जकरा बेटा पर दया रहती तकरा नहीं। मगर मच्छ के नोर तो हम बहुतो देखने छी, ताहि से हम डराए वाली नहीं छी। हौ देव, हौ देव, ई तिल बिखनी हमरा घर बेचबाइए के छोड़लक। मन तो होइए लुक्का लका मुंह झड़का दी। अपने झड़कल ही छे से बिसरि गेले गे बुढ़िया, हमरा लुका लका झड़केबे। अखने झोट्टा पकड़ के सौंसे अंगना घिसियाबू नटिनिया। गए तोर बाप के लगाल छलो ई घर जे कागज गिरवी राख देलही। आ तोरे कोन परदादा आबि के खरीद गेल रहू ई घर? लगैया जेना पाई के गाछ रोपने होई एकर बाप। भेटे मियाँ मार नहीं खोजे मियाँ तारी। अपने तो दुनू बाप बेटा गेल आ ये टूरी के छोड़ देलक हमरा करेजा पर मूंग दरेला। किछो नहीं पचै छै पेट करे गुर गुर, ताई पर से खोजै छै मसलुआ तरकारी, आ बुढ़ारी में कैली घी ढारी। तोरे माय बाप कल को बुढ़ारी में घी ढारी जे तोरा ऐसा अगिल कंठ बच्चा के जन्मेलकौ। पाइ तऽ धीरे धीरे उड़ल जा रहल अछि, खत्म भऽ जायत तऽ खाना खोराकी कतऽ से चलतै? कोनो धंधा पानी कऽ लितहुँ तऽ बढ़िया रहिता। मुदा की करी, ओहो दुनू बाप बेटा गेल से कोनो खोजे खबर नहीं लैया, एको गो पाइयो कौड़ी नहीं भेजैया। किएक नहीं हाट बाजार पर कोनो सब्जी तरकारी बेचल जा। हाँ यह ठीक रहत, किछो पाइयो तऽ आबि जायत। बढ़िया है, काल्हि से तरकारिए बेचब। तोरा तऽ हम भीख मंगा के छोड़बो गे बुढ़िया, अखन तऽ तिमने तरकारी बेचऽ पर गेले ह। हमहूँ काल्हि से तरकारिए बेचब। आब की करबै, एहि बुढ़िया के कारणे सबटा बैगन लूटि भऽ गेल, एकोटा पाइयो नहि बचल जे किछु करू। जाइ छी बुद्दुर महाजन लग, उनके से उधार पाइ लऽ लेबै आ काल्हि से माछे बेचबै। हमहू तोहर पछोर थोड़े छोड़बौ, हमहू काल्हि से माछे बेचब। हमहू जाइ छी बुद्दुर महाजन लंग से पाइ लाबे ला। की कहू बहिन, घर में जखन कुलक्षणी पुतहु आबि जाइ छै तऽ यह दिन देखऽ पड़ै छै। आइ जे हमरा हाल में देख रहल छी ओहि सबके जिम्मेदार हमर पुतहु अछि। मंदिरों में झूठ बाजित शर्म नहीं लगी हो गया झरकल ही ताली एक हाथे नहीं बजी। गे बखौ की तोरा माई उल्टा जन्मेने रहौ जे सब बात के उल्टा जवाब दै छै। आ मिरचाई खा के जन्मेने रहौ तोहर माई, अखनिया मंदिर के पोखर में गोति के मारि देबौ। सुखदेव पहलवान के बेटी बनै छै फैखौ की। देखबही तू अखने ठस ठस बजनाइ सिखा देबौ तोरा हम। तू हमरा सिखेबे के फिटा ही हाँ, देखबौ। रुक तू, अखनी हम तोरा बपहिया से भेंट करा देबौ फैखौ की। रुक तू, रुक फैखौ की, रुक। ई बखौ की कतौ के नहीं छोड़लक, भीख मंगा के राख देलक। अब हम जी के की करब, जाने दऽ देब। गई मरे वाली करम तऽ हमर जरल जे तोरा घर में हम अइली, आ मरेला तू जइबे, तोरा से पहले हम ही मर जाई, सबटा संपत्ति भोगिया असगरे। ये भाई खौ की पाँच कथी देलही जे हम भोगबै, सबटा तऽ बेच बिकिन के खैले, भीख मांगे पर उतारू कऽ देले। एहन जिनाइ से तऽ मर जेनाइ बढ़िया। गे टुनकी वाली गे, तोरा चैन से मरहू देबौ, मरला के बादो तोहर पीछा नहीं छोड़बो गे बुढ़िया।